जरलै जरलै जरलै। हैप्पी दिवाली। कर रहल ये अंदर घर में लक्ष्मी जी के खोइछ भरा रहल छै लक्ष्मी जी के। खूब खुशी से सब परिवार देश राज्य में आई धूमधाम से दिवाली सब मना रहल है। बउआ रे हैप्पी दिवाली। हमर सबके मिथिला में फटक्का नहीं फूटे छै, हुक्का लुल्ली चले छै की। त डिबिया जलेनाइ चालू। ई मखान के खीर बनल हन, मस्त एकरा धाय धाय खाइ छी। मैथिली के अवतार एक नंबर कलाकार हमर भजाओ ने सरकार के बनत स्मार्ट। अहाँ सजना के चर्चा चले मिथिलो के पार। तो नमस्कार, प्रणाम और हर महादेव। स्वागत फिर से एगो नया ब्लॉग में। तो आई है दीपावली और हमरा तरफ से समस्त मिथिलावासी के दीपावली के बहुत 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 शुभकामना। अहाँ सब मस्त रहू, स्वस्थ रहू, जबरदस्त रहू और एनाहिते जे छै से हमरा प्यार दैत रहू, एनाहिते हमरा आशीर्वाद दैत रहू। और एहि साल चाहबै और बेहतर हम जे छै से अहाँ सबके लेल किछु ने किछु बनाबू। तो ई ब्लॉग के जे छै शेयर कऽ दियौ आ बनल रहू, जे जेतै सब देखा। मस्त रंगोली बना देलक हन। के बनेलक हन रंगोली? के बनेलक हन? हम। झूठ बाजै छै? सच्चे भौजी सब पूछ लियो। तू नहीं बनेलियन गे? हम अपन। आ ई की बनेले हन गे? ई गुड़िया के बर्थडे छै। कोई गुड़िया के? है ई दुनू। चेहरा देख लियो दुनू। ई छोटी वाली, ई बड़ी वाली। एकर दुनू के बर्थडे छै? हां। आ छुरछुरी सब आनबै, बहुत सारा फटक्का फोड़बै हम। हे भगवान। चक्कू अछि। अरे my, birthday वाला होते। तोरो तोरो तोरो। आ तू गे तोरा छोड़ दै छियौ, तू रंगोली बनेला हन ताहि दुआरे तोरा छोड़ दै छियौ। ई मखान के खीर बनल हन, मस्त एकरा धाय धाय खाइ छी। और जाइ छी बाहर, देखै छियै ऊपर में डिबियो लेसै के छै। तब दीपावली के दीप जे छै से लगेनाइ चालू। डिबिया छै, हमर सबमे डिबिया जरै छै। डाल डाल जल्दी जल्दी डाल। तऽ डिबिया जलेनाइ चालू। हमहूँ जे छै से मोमबत्ती अनने छलियै से जरा दै छियै सबटा। तऽ जरि गेल छै पूरा मस्त। कथी केशव बाबा हैप्पी दिवाली कहि दियौ सबके। केशव केशव बाबा जे छै से फर्स्ट सेकंड थर्ड फ्लोर पर जाकऽ अपन एखन जरा रहल छथि। और हम हाँ, आ पूरा गांव जगमग जगमग कऽ रहल यऽ। फटक्का नहि फूटि रहल छै, बैन छै की? ओहि छत पर जलेला के बाद बारी आबै छत के, ओहिके बाद जाकऽ तैयार है धाय धाय। अरे तू तैयार किया नहि भेली? आब हेबै, पहिले बत्ती जरा लिए कनिक। इहो छत पर मोमबत्ती जला दीजिए। चचा के हमर देखियो पाग पहिन के एकदम बैठल छै। घर तऽ सजे गेल छै। मम्मी साँझ दऽ रहल यऽ। इहो ठीक नीक लागि रहल छै, देख लियौ। मैथिली माहौल बनते मैथिली माहौल, मेहनत के फल मिला मेहनत के फल। साथ में चल हमरा साथ में चल, साथ में बनाबै छी भाई मैथिली माहौल। हमर सबके मिथिला में फटक्का नहीं फूटे छै, हुक्का लुल्ली चले छै की। हैया देखियो एकरा, जल्दी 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 पहिन पहिन पहिन। यो तैयार भऽ रहल यऽ दिवाली के शुभ अवसर पर। कुर्ते चल रहे हैं, खाली कुर्ते कुर्ते की सब फोटो भऽ गेल। एखन लाइन कटल हन आ कते मस्त लागि रहल छै। जानते हो ना दरभंगा से पूर्णिया, इछे मिथिला इछे मिथिला, जत सीता माता के जन्म भेलै। इछे मिथिला इछे मिथिला, जत भोला बाबा उगना भेलै। इछे मिथिला। मस्त बस जे छै से तैयार भऽ गेल छी और अहाँ सब गोटा के जे छै से बहुत बहुत दिवाली के शुभकामना। आ चारों तरफ दीप जल रहल छै, बहुत नीक छै मौसम आ केहन लागि रहल छै से अहाँ कमेंट कऽ के बता दियौ। अच्छा एकर सबके फटक्का चालू भऽ गेलै दिवाली में की रे? हमरा जरेबा, हमरा जरेबा रे। सिद्धि के जरे नहीं रहल छै, सिद्धि आय सिद्धियो के जरि गेलै, सिद्धियो के जरि गेलै रे। दिवाली दिवाली कऽ देलकै। असल में दिवाली एकरे सबके छै ने। की डर लागैया? कते बाकी छलै ओकरा छोड़ि देलकै पागल। बौआ रे हैप्पी दिवाली भऽ गेलो। ओहिमे लेना नहीं मनेबे दिवाली? हैप्पी दिवाली। और किछु कहि दिना, और किछु कहि दिना। हम सब फटक्का जरा रहल छी, हम सब फटक्का जरा रहल छी, दीप जला लेलू। आइ पाग पहिरने छियै? हाँ। किया? हैप्पी दिवाली। आ दिवाली के शुभ अवसर पर हम खूब खुशी से सब परिवार देश राज्य में आई धूमधाम से दिवाली सब मना रहल है। खुशी सबके लक्ष्मी आयत, सबके घर घर हमरो भतीजा के एवरी। अरे रे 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 जरा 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 हे हौआ एगो सिद्धि जरे नहीं डर ही डरे किया छी? आ एकरा देखियो, एकरा देखियो नहीं जरे छो रे। जरतै की बुधियार छै हमर बौआ। ए जरलै जरलै जरलै। हैप्पी दिवाली। लुत्ती छै रे, लुत्ती छै। डरपोक एम्हर आ, एम्हर आ, बीच में जो, बीच में जतऽ खेलै छी दुनू जरा नचा नचा कऽ। अ तोरी के कर रहल ये अंदर घर में खोइछ भरा रहल छै लक्ष्मी जी के। हे लक्ष्मी माता हमरो सब पर ध्यान दियौ। हाँ, आ हमरा संगे संगे पूरा विश्व के कल्याण करियो। ई पुरान वाला मूर्ति छनि, पिछला साल वाला मूर्ति छै, नयका वाला देखाई ना। हाँ, के अनलको? गौतम रे। कते फोड़बी फटक्का? कते छुरछुरी छोड़बी? अपने आप के पका लेता है। जनऊ पहनावल जा रहल छनि, पहना दियौ। असल दीप इएह छै ने गे माँ? पूजा भऽ गेल खत्म। तऽ इएह के साथ ही ब्लॉग के हम करै छी खत्म। आ फेर समस्त मिथिलावासी के दिवाली के बहुत बहुत शुभकामना, बहुत बहुत बधाई। तऽ फेरसँ मिलै छी कोनो नया ब्लॉग में कतौ नया जगह पर। तब तक के लेल जहाँ रहू मस्त रहू, स्वस्थ रहू, जबरदस्त रहू और हाँ फटक्का के साथ दिवाली मनाओ। जय मिथिला।